तऽ ई 11म वर्षक हमरा सब आयोजन करै छी। एहिमे एकटा वार्षिक संयोजक होइ छै। एहि सालक वार्षिक संयोजक पवन कुमार झा गुमनाम जी छथि। तऽ एना 11टा संयोजक एहिमे भऽ चुकल छथि, 11म वर्ष छै। आ ई निर्बाध रूपसँ हमरा सब सालमे कमसँ कम 5टा गोष्ठी, एकटा गोष्ठीमे, वैध गोष्ठीमे 5 गोटे कमसँ कम उपस्थिति आवश्यक छै, नहि तऽ एको दू आदमी उपस्थित भऽ आर एकटा संयोजक होइ छै। फेर 2026 हेतै तऽ नंदनमे फेरसँ आयोजन हेतै। ओहि आयोजनमे नव संयोजकके से कार्यभार देल जेतै। कोनो बेसी भारी भारी काज नहि रहै छै। एक दोसरके गपशप कऽ कऽ, सोशल मीडिया माध्यमसँ, व्हाट्सएप माध्यमसँ, टेलीफोन माध्यमसँ गपशप कऽ कऽ से एकठाम जुटि जाउ आ साहित्यिक चर्चा करू। हमरा सब लग कम समय रहैए तऽ हमसब विधा सेहो एकटा निश्चित केने छी जे कविता विधा रहलासँ सभक सहभागिता हेतै आ कम समयमे हमरा सबके आयोजन एकटा सम्पन्न भऽ जायत। कथा आर अन्य विधा लेल कलकत्तामे एहने मैथिली भाषामे गोष्ठी से 3 दशकसँ लगभग बेसी भऽ गेल जाइए, से लगातार प्रत्येक मासके दोसर रविके होइ छै। एकटा अलग विधो भेलै आ अलग फॉर्मेटो भेलै। ओ एकटा कोनो एकटा निश्चित कार्यालयमे होइ छै। ई एकटा पूजल गोष्ठीके परिकल्पना रहै। एकर मूलमे इहो रहै जे ओहि सब दिनमे सोशल मीडिया आबि गेल रहै आ लोकसब रचनात्मक काज लेल से जुटल एक अथी कमो कऽ देने रहथिन। तऽ हमर सबके रहै कि सोशल मीडिया माध्यमसँ सबगोटे जुटिते छी, एकर देखा देखी सेहो भऽ जेतै, सभक रचना कर्मके सेहो चर्चा भऽ जेतै, पत्र पत्रिका सेहो आदान प्रदान भऽ जेतै। से एकर अनेक एहन उद्देश्य छै, छोट छोट उद्देश्य, नीक नीक उद्देश्य छै जे शहरी जीवन, शहरी परिवेशमे से हमसब एकठाम जुटै छी, 1.5 मास 2 मास पर जुटै छी आ एहन एकटा आयोजन भेँट घाँटके ई एकटा बैसकी छै, जकरा हमरा सब से आकाश तर बैसकी नाम देने छी। ई बैसकीके सफलता एहन रहलै 2-4 सालमे दिल्लीमे, दरभंगामे, जनकपुरमे, नेपालमे, दोहा कतारमे एहन गोष्ठी सब शुरू भेलै। पटनामे ओहि गोष्ठी सबके अलग अलग नाम रहै, साहित्यिक चौपाड़ि किछुके नाम। हँ, आकाश तर बैसकीके ई एकटा इन्फ्लुएंस रहलै जे पूरा देश विदेशमे मैथिली भाषा मैथिल सब जे जुटि कऽ से देश विदेशमे ई आयोजन भेलै। बहुत जगह कंटिन्यू छै, बहुत जगह नहियो भऽ रहल छै, लेकिन आकाश तर बैसकी कलकत्ताके जे छै से कोरोना सन घनघोर कालमे सेहो एहिना हमरा सब आयोजन 5 सालसँ केने छी। ई आयोजन कखनो रुकलैए नहि। एहि वर्षके वैध गोष्ठीके 5म संख्या छै। 7-8टा गोष्ठी भेलैए। एतुकामे 5 गोटे हमसब नहि जुटलहुँ, काल रहै छै, एहन समय भऽ जाइ छै। तऽ ई 5म वैध गोष्ठी छै आ एकटा झमटगर जुटानी छै। श्रीमान डॉक्टर देवेंद्र कुमार देवेश जी आइ जे पहिल गोष्ठीमे छै, हमरा सबके से जानकारी अइ, हिनके लेल विशेष कहब। गोष्ठीमे एकटा अध्यक्ष होइ छै, हुनकर सामनेमे, हुनकर निर्देशनमे अध्यक्षके संचालन। दोसरोके लिखल कविता पढ़ि सकै छी, जे किछु अहाँके नीक लगैए से राखि सकै छी। मने एहन तरहक फ्लेक्सिबिलिटी छै एहिमे, एकटा खुलापन छै। आर अहाँ कविता नहि लिखै छी, सुनब खाली पसन्द है, तैयो ई गोष्ठी अहाँके सादर आमंत्रित करैए, सहज आमंत्रित करैए। अहूँके ओतबे से वेटेज अइ, ओतबे अइ जे एकटा श्रोता, एकटा सामान्य कोनो आगन्तुक किनको जिज्ञासे भेलनि, ओ एहिमे आबि सकै छथि। तऽ हमरा लगैए जे एहिमे हजारो तऽ नहि कहबै, छोट छोट गोष्ठीमे 100 गोटे, 11 सालमे से 100-150 आदमी केओ कोनोमे अयलथि, केओ कोनोमे अयलथि, से इंगेज छी हमसब। से साहित्यिक आदमी सब जे रचनाकर्ममे कतहु ने कतहु इंगेज छथि आ जे सुनऽ अबै छथि, जे श्रोता रूपमे अबै छथि, तऽ बहुत कवि एहनो बहरेलथि जे सुनैत सुनैत 2-4 गोष्ठीमे हुनको उत्कंठा जगलनि, ओहो किछु रचनाकर्ममे से जुड़ि गेल। हमरा सबके इएह छोट छिन एकटा अपेक्षा आकांक्षा अइ जे लऽ कऽ हमरा सब एकटा ई सीरीज, एकरा हमसब अनौपचारिक काव्य गोष्ठी कहै छी। आजुक जे ई बैसकी अइ, ताहि बैसकीके अध्यक्षता से डॉक्टर देवेंद्र कुमार देवेश जीके हम नाम बहुत बढ़िया। आगे बैसकी हमरा सब हुनके अध्यक्षतामे हमसब चर्चा बात करब। एहिना सबके सर्कुलेट करै छलियै ने, क्रिएटिव बनाबै छी एकटा। तऽ पवन जी कहलथि एकटा बनायल जाय, तऽ सब गोटेके व्हाट्सएप पर ओहो पठेलखिन, हमहूँ पठेलियै, सब गोटे एक दोसरके आदान प्रदान केलियै। तऽ देवेश जी कलकत्तामे छथि, सएह जानि कऽ हमहूँ हिनका भेजलियनि, हुनको रहनि। आ हमरा सबके एकटा कसक छलै जे हम मिथिलेश जीसँ चर्चा केने रहियै, विजय जीसँ चर्चा केने रहियै, तऽ हमरा सबके एकटा कसक छलै जे पछिला कोलकाता आगमनमे देवेश जी एलथि, अपन कार्यालय काजसँ बहुत योगदान देलखिन। जिनका बंगालसँ से लगाव छनि, बांग्ला भाषामे बहुत रास काजो छनि, बांग्लासँ हिन्दीमे गीतांजलि अनुवादसँ ज्यादा चर्चित छनि। तऽ गेला तऽ हमरा सब आपसमे बतियेलहुँ जे देवेश जी साथे एकटा गोष्ठियो नहि कऽ सकलहुँ हमरा सब। हम अहाँ तऽ प्रोग्राम सेहो बनेने रही, बनबैत रही। 3 बेर जे जाकऽ भेंट करब। हँ, भेंट करऽके प्रोग्राम सेहो रहए, से सब नहि भऽ सकल। तऽ ईश्वरक से अनुकम्पा हम कहबनि जे हिनकर पुनः आगमन भेलनि, आबिते देरी से हमरा सबके गोष्ठीमे धरा गेला से एला एला। हिनकर अध्यक्षतामे हमसब हमरा सबके क्षेत्र प्रक्षेत्रक लोक छथि देवेश जी, एकटा मोने मोन एकटा से गौरव बोध रहैए। हमसब जखन तखन ई चीजके चर्चा करै छी जे अकादमीमे ई से लगातार मैथिलियो देखैत रहलखिन हेँ। मैथिली जे पोस्टमे छै, जखन कतहु रहलखिन हेँ तऽ मैथिली लेल से हम ई अनुभूति हमर सेहो भेल जे ई मैथिली लेल अपना हिसाबसँ देखै छथिन। कलकत्तोके कएटा आयोजनमे से मैथिली केना शामिल करब, मैथिलियो भाषाके, से हिनक एकटा चेष्टा प्रचेष्टा रहै छै। आइ हिनका अध्यक्षतामे हमरा सब पढ़ब, हस्ताक्षर से सब गोटे करै जेता। एहिमे फोन नंबर सेहो लिखल रहै छै। एकटा पूँजी छै, साल दिन पर एकटा किताब ई बदलि जाइ छै। तऽ वएह कहऽ जे लगलहुँ जे हमरा सबके मोनक जे एकटा इच्छा छलै से आइ पूरा हैत। तऽ कनि हिनक स्वागत लेल से किछु सरंजाम विजय सर जी रखने छथि, तऽ हमरा सबसे अनौपचारिक गोष्ठीमे किछु औपचारिकता कऽ लै छी। एम्हर मुँह देखेबै। एक पॉइंट दुई पाँच संचालन की जितना दिए हम ठीक कर यहीं करूँ।